टी री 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 आ। ए हे देख छ बड़ ठिठिया अच्छा की बात है कनिया? नहीं बात की है, हाँ। हमर बाबू फोन केने छले की त आबो वाला है, ताहि पर खुश बाबू छियै। आबऽ वाला? हाँ हमर बाबू। चला बहुते दिन देखला भ गेल हमरा सबके। ओ जाते अहाँ के दुरागमने में जे आयल रहै पहिले विदागरी ने, ओ हमर बाबूजी नहीं छले त ओ हमर कक्का बात, ओ कक्का छले। कक्का छलै? हाँ बाबू या ओ बाबू खुशी रह। तू बहुत जीवा हो, तोर नाम लै छले। हाँ हाँ आ ई के है? केना छथिन? ठीक छियै। हम छियै काकी अहाँके समधिनी। ए समधिनी छियै? हाँ। नमस्कार समधिनी। नमस्कार नमस्कार। आइया फूल आय ये अहाँ के बाबू चिकन छोटे मोटे के है, कोई गोरा कोरा उठा के लगा पार भ जेतै। हाँ तो उठा के देख पलरा भारी छै। ये बुझलियै ने? मजाक को जोनी त नहीं कनिया जा पानि दियौ पानि दियौ। हम बड़ी सुंदर लगै छियै। बैस बैस। समधिनी के देख बारे लाइन नहीं मारू। बैठू ना। नहीं बैठू ना यार, की कहू दुख सुख वाला बात कहू अभी ना। अहाँ करे कुटुम में भेल। हाँ सबसे पहिलका बात यहाँ के सोम हम पितिया साउस छी। हाँ कहू ना। अहाँ के सोम कहिया कतऽ बौर गेल? ए बौर गेल? तब केकरा लग के रहै छी अभी? केकरा लग के रहबै? टोल समाज के माया प्रेम देखै छियै ओकरे सब में ए रहै छी। वो तो बात है, हमरो घर वाली चलि गेल। चलि गेल? हाँ कहिया गए? ऊपर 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 चलि गेल। हाँ भगवान के लीला देखी। हाँ। केकरो घर वाली चलि जाए केकरो घर वाला चलि जाए। हाँ भगवान के लीला अपरंपार है। चलो ना बाबू, चलो ना, चलो ना, खा लिया। जा खा हाँ खा। खिया पिया। चलू समधिनी खाइ ले। समधिनी हे बुझलियै? हाँ बुझलियै। समधिनी हाँ चुप ना कनि का दिन रहो। हे धबै छ समधिनी, बहिर छियै? नहीं बाहिर नहीं छी। चलू ना खाइ ले। जा खाओ गा। तू चलो ना काटी खाते रहे। 10 दिन 15 दिन जना होते तना रहते। अहाँ के बाबू के देखलियै, अहाँ के दुखनामा देखलियै, छाती फाटि गेल। हाँ अभी राखी अहाँ के माय मरि गेलै, हमर साइ चलि गेलै। काकी केला बात बीतल बात के की करबै? परेशान रहै छी। ठीक भऽ जेतै सब बा। हाँ गै दैया गै अकेले बुढ़िया बैठल अहाँ खेत रखबारी करै छथिन। नीक करै छथिन। आइ काल्हि तऽ देखै छियै लोकके आलू रोपि लै है, कुछो रोपि लै है, माल जाल सबटा सोरे लटकैने रहै है। बूढ़ आदमी छी, कथू कर नहीं सकै छी। की करबै, भगवान है सबसँ बड़का भगवान। बेलगा देलकै पुतहु बेटा, बेलगा देलकै तऽ बेटी घरे छी। देखियौ देखियौ की करबै, बेटा बेटी में कोनो फरक नहीं। नहीं हमरा सबके सास के देखनो हो नहीं छियै। हम एलियै तब साड़ी देलकै एगो साड़ी बड़ चिकन है, देखने छलियै या काकी के पेन है बड़ चिकन। कते जार लगै है काकी? आय कतऽ जाइ छै गै? बड़े हँसै छै। नहीं हँसै नहि छै बौआ रौ। रो फूल के बाउ आयल है। हाँ। कहिया के एतनी टा के ढुनमुन ढुनमुन हम तऽ देखै छी, हमरा नैन नहि भरैया। ही भुआ कते देखी कते देखी ओते जाइ छी बतियाइला। कनिया कनिया है कतऽ छा? या बाहर निकल। हाँ नहीं काकी है कथी भेलै? बाप चलि गेल? नहीं हमरा पोखरी दिसन गेल रहे बुलै ला। ये बुला गेल है वही ला एलियै। काम छलै से? नहीं वहिना गपशप हाल समाचार। ए ओकरे गेल बैसल बैसल मन नहीं लागे छै, हम कहली जा ना हमर घूम। हाँ ठीक कहलियै, हमरा सबके घर से पठाइए नहि दै छियै, घूमतै फिरतै देखतै जेतै। हाँ जा। हाँ नहीं काकी छलै कहू ना। मौसम कते खराब भऽ गेलै, तार जार लगल लगलै। कहली जैकेट लगे जैकेट सड़ गेलै घर ही। केकर हाथ है? के छियै यै? चिन्हू चिन्हू ना हम। हम एहन केना चिन्हबै? एकरा के एहन केकरो चिन्हबे नहि करै छियै। दूर जाउ, हम समधिनी। आरे बाही चोद हाथी कत अत कथी करै छियै? सारा दुआ समझ कहि के एना कतौ गारि पढ़लकै या ताहि एना अचानक केना चलि एलियै? एगो बात कहै छी, अकेले दिन कटनाइ बड़े दिक्कत। सेम सेम टू यू। अहूँ के से? हाँ एगो बात कहू? कहू ना। हमरो घर वाला गेलै कतऽ गेलै कतऽ ने, ओरिया देश में कोन रोरिया गरलै। हाँ विदेश गेल रहै या 13-14 बरिस भऽ गेलै तब पता चलै जे बौर गेल। बौर गेल? एको गो ने पैसा कौड़ी कुछो ने, अपन सबके देख कऽ मुँह ताकि कऽ जीबै छै सब। हाँ कहऽ चाहै छलियै या आब तऽ अहूँके घर वाली स्वर्ग भऽ गेल। हाँ जी हाँ। हमरो घर वाला बुझियौ एकले के सेनूर घर वाला नाम के लगबै छी, नाम नहि। तऽ कहलियै अपना दुनू गोरे बियाह कऽ लीती। बियाह? हाँ, तऽ अहाँके देखलियै तऽ हम कहलियै दुख देखी दुनू गोरा दुख में दुख जे टकरेतै तऽ सुख ने परिणत भऽ जेतै। हाँ, हमरो एहिठाम हम सम्हारि लेबै सब चीज। हमहूँ तऽ इहे सोचने छलियै, हम कहै वाला छलियै हम तोरा, हमरा से पहिले अहाँ। निर्लज्जा समझ केहन बात बजै छै। के तखन से फुसुर फुसुर करे है? बियाह जहिया कर ओहन बात ये बुढ़िया कथी करे है? नहि, ओहन बात नहि बजै छै, अहाँ सब मजाक कऽ करै। जैसे हम कह दिए फूल के दुनू गोरा के बड़ जमतै। आ जमतै की? देखियौ, हम छी नमहर, यहाँ छी छोट। हाँ। नीचा कोठी तर में कोनो काम लगतै तऽ यहाँ के घुसिया देब। हाँ। आ ऊपर जे छजी उजी पर रहतै सामान सब तऽ हमरा कहब, हम उतारि जोड़ी बड़ चिकन रहत। आ ये एकटा गप कहू तऽ। कथी? देखियौ, एहन बेटी घरे आयल छियै हम। हाँ। आ कोई जे अपना दुनू कोई के देखते तहन डर के बात है ने। बक जो कथी के डर? बेटी घर पर आयल है, हमहूँ जन जहाँ से बियाह करबै तऽ ओहो हमर बेटी होतै। रिलेशन हम सबटा सम्हारि लेबै, खाली यहाँ नहि डरायब, अहाँ नहीं डरायब। कहे प्यार करने वाले कभी डरता नहीं। हाँ। आ जे डरता है से प्यार करता नहीं। हम तऽ बिल्कुल नहीं डरे। तऽ अहाँ नहीं डरायब। हाँ। आ बाकी हम पूरा गौआ के हम सम्हारि लेब। होते। बाजी तऽ हम कहने आई आई फूलो, आई यहाँ के बाप अइला आयल है रसलीला करे लागी, दोसरो के बाप नहीं है। मुँह सम्हार के बाजू, कह देलियै अहाँके। कथी अहाँके कथी बिगिन केलकै से? कथी बिगन कलकै? ओइ कलकतिया वाली जौरे बैसल हवा यहाँ के बाप। तऽ कथी भऽ गेलै तऽ? लाज बिचारी लगै है। बस बैसला से कथी होइए? केहन दिमाग नहीं है भाई, बैसला से कथी होइए? तो बाहर जाके बैठता है, घर अंगना में नहीं बैठ सके है। उठा लेबै की? चल में। कथी? जा घरे जा। या चलि अली। कथी भेलैया? है, कथी भेलै? कथी चले है? कुछो न चले हे कनिया, साफे बात, हम ओना ओहन आदमी नहीं छी। हाँ। ओते दिना 25-30 वर्ष भऽ गेल हमरा घर वाला के बौरला, हमरा बारे में कुछो सुनलियै या? डिठा दानी कहै छी, अहाँ के बाबू हमरा पसीन है, अहाँ के बाबू हमरा I love you कहलक, हम ओकरा से बियाह कर वाले। कथी है या तऽ बताई है बाऊ, बताई है आय कि कोई लोक ले कोई ल जाए। यहाँ चिंता नहीं करू। आइ अहाँ करबा लाज नहीं हो, बुढ़ारी में घरारी करै छियै? लाज कथी के? आ बेटिए के कहै छियै I love you. से नहीं, अहाँके समझा देलियै, बियाह होते तब अहाँके बेटी माना। बियाह? हम कथी बियाह के बियाह? बियाह करबै हम। हाँ के माय आइ के हाथ उठा, मोछ आइ हाथ पाकऽ उठा। लागल हो। कनिया, दिमाग नहीं तोहर। कनिया, जुग जमाना बदलि गेल। हाँ। लोक के देखियौ कोई केकरा जरे फंसि जाइ, जमाय जरे फंसि जाइ तऽ फना नाति जरे फंसि जाइ। हम ओहन आदमी नहीं छी। फंसबो के लिए बियाह करऽ के मन है तऽ समधी साथे तऽ समधी समधिनी के मजाक होइते रही। हाँ। अहूँके तऽ माय भऽ जाय, हमरो तऽ साँय भऽ जाय। कैला कि घरे कोई नहीं छै हमरा रेख देख हाँ, करे वाला। यह ताहि दुआरे शादी करबै। लोग के घर में बेटा बेटी बिगड़े है, एकरा जा घर तो बापे मतार से बिगड़े जा जाई। माय गे। जो निकालै सब तो सब तो सब कुछ नहीं बाज, लबरी लबरी जाने आदि के स्वाद सब जवानी। बुझा यहाँ के घर वाला छोड़ के होत कतौ बौर गेलियै मुँहे कान तो देख। जो नहीं अपन घर वाला के सम्हारना। कथी कथी लोक सब लोक सब जे कहते तकरा हम देखबै, अहाँ अपना बाप के यहाँ देखू। हाँ। बाप, आय। तोरा अकेलापन बुझाइ है तऽ तू ओतै रह ना। अच्छा। तोरा घरे कते दिन रहियो? कते दिन? हाँ, गांव पड़ोस के आदमी देखते तो कहते फूलो के बाप फूलो घरे। हाँ, ये जब- ओकरा अपना घरे के ख्याल नहीं है से सब कहतो, उल्हन पाती देते हम सुनबै त घरे बैठ के। तऽ हमरा उलहन देते तऽ तोरा चिकन लगता। कनिया, बियाह ला के हम सोचे छी बियाह के अपन घर रहबै। हमरे घर पर रहतै। लोक के बियाह करे है तऽ ससुरा जाइ है, हम बियाह करबै समझ से तऽ सुनू ये ना। समझ के घर गाँवे ने रखबै। नहीं सुनू ना, हम ये नहीं रहब, हम अपना घरे रखब अहाँके। मंजूरी। हाँ। मंजूरी, हमहूँ तहन ससुरा जेबै। हाँ। कनिया, हे हे गोर लगै छियै, हमर बियाह कहुना डील डाल से करा दे। अहाँ चिंता नहीं करू, हम करबै बियाह, राजी छियै। अहाँके बाप लेकिन जवानी है, देखियौ ना हम देखेंगे जाके दिया छम छम करेंगे, मन करे कोरा लऽ के घुमे पे। चलू ना, अबै छी घुमि के तऽ। नहीं, अखनी नहीं, बियाह होतै तऽ। जा ना जा ना, आब कोन टेंशन है तोरा सबके? तू सब तऽ उदाम छा, तू सब माय गे हमरा सामने नहीं। आब बियाह के तैयारी कर, धूमधाम से बियाह करबै। से गैर नहीं लचकाब कर दै छी। तके मताई रहतै, नया मताई खुशहाली में बियाह करबै। नेहके गोरकी तू खोल अपन खिड़की, तू नेहके गोरकी तू खोल अपन खिड़की खिड़की। बाबा। बैसता। चोट लागल है। बहिन के हमर बहिन के याद में कथी कोरी फुटल छलौ? बहिन आय के ओते चिर देबो, चिर देबो, चिर देबो। आय मर जेबै। मर जेबै, एना तोरा आँख में मारा छलल छला? आय, हमर बहिन के ठोकर के मारले रे बुढ़ा। कलकतिया वाली ए, कलकतिया वाली ए, बताओ। गैया गैया गै, हमरा बुढ़वा के मार देलक हे भोच कह के हे, हमरा बुढ़वा केना मारे छै गै? तोहर बुढ़वा हमर बहिन के केना ठोकर मारल का? बुढ़वा जवान जवान लड़की के मारबा मुंह पहिला पूरा। देखिता देखिता देख हे, बेसी बेसी हमरा लग दाम दाबी ना देखा छ, कह दे छिया आगा तो राजा घीच के फेंक देबै ना, कोन बाव काम देता ये भाग ना मर छी की कथी छी या? हाँ? छोड़ दे ना, छोड़ दे, छोड़ दे ना। बुढ़वा कही का? आँय? कथी भेलै? ला बुढ़ा। कथी भेलै या? कथी भेलै? जवान जहां लड़की देख के बुढ़वा के मन पिघल गेलै। कैला? ठोकर मार देलकै सीधा। से नहि मारल कैया, तोहर जवान बहन कैला ओनाहु तहने खूरे रोड पर चलैया। सेहे तऽ बुढ़िया। ओतरीटा के साइकिल है तऽ बच के रहतै ना। उठता उठता तू। जकरा चाइलो होइते हने ओहि पता तऽ मोगत केलकौ। गरमा गए, गड्ढा तोड़ देलकै हमर बहिन के। गए हम हमर बहिन के केना भी केना बियाह होते हमर बहिन के आब? केना बियाह होतै? वो ओतबे के रोड पर कथी करै छलैया जे ठोकर मारै? चलै छलै। चलै छलै। चले चले, तोर हाँ। घर वाला उड़े चलो। नहीं, हम नहीं पतियाबै। भगवानो आबि के कहते एकर घर वाला ठोकर मारल के, हम नहीं पतियाबै। हाँ। हाँ, हमरा पर साइकिल ओतरी टा के साइकिल पर हमरा बैठा के पूरे एरिया घुमाबै है फिरबै है तऽ कुछो नहीं होइ है। आँय? हम से नहीं बुझबै, आब एकर बियाह करे में कते दिक्कत हेतै। हमरा ढौआ चाही। कथी के ढौआ? बियाह के? नहीं, ओकर टांग टूटले तै के इलाज करेबै। भाग जो, ल चल हमरा घरे, हरदी के दूध के पीस के लगा दै छियौ, बिख मरि जतौ। बड़ बिख से त तोहर घर वाला ठोकर मारल को साफ हो बिख तै दुआरे। आय ना गिर कहीं। हमरे घर वाला के गलती नहीं होते, बेर बेर हमरा घर ओते पिटले हर न गदहिया के मार मारले हा, उनते दोख लगबै छी। पिटबे नहि तऽ? आगे पिटबे बाप नहि? दाखिल लाज नहीं लगलौ वा? हाँ, ये मारे बेटी दाखिल छल त ठोकर मारे त ओकरा लाज नहि भेलै, डर वो नहि जान भेलै? कने केना भेलै या कहू, की भेलै या? हम जाइ छलियै। हाँ। एकर ध्यान छलै तोता ठाबा। हाँ। आ बीच में आबि के खड़ा भऽ गेलै। आब कही, आब कही ककर गलती है? अब तू कही, तू कही। ये फूलो ठोकर मार देल कहाँ बहिन के? हाँ, यहाँ यहाँ तो यंत्र या यहाँ के केना पता चलल? ये माँ गे, उ त एक नंबर के छिहत्तरा बुढ़बा है। ओहि दिना हमरा ठोकर हो मार देल। गए तोरा घरे लाइन मारा जाय हमर घर वाला, कल खुद रात में तोरे सेनुराबा गेलो भई सेनुरी कहीं के। छौड़ी के आँय? तक तक के लाइन मारे हवा, बूढ़ भऽ गेल। हमर घर वाला देख के तोरा सबके बड़ दिक्कत होई हौ ना, गाँव ने सब उजड़ जो, हम सब नहीं छी जाय वाला। ए दिक्कत ना होतै ओते। कहने। पंखा गुरकल फिरे भरि गाँव। हाँ, ये। तब। हमरा ढवा धराओ, हमर बहन के टांग तोड़ देलक। हाँ, अस्पताल में जाय हाँ पड़तै। दियौ ना, बाप कमा के देने, हम सब केहन के देबै, केहन के देबै है? ये केना नहीं देबै ये? चलू तऽ साइकिल उठाउ तऽ चलू। केहन के देतै? ओना कैला ओकरा मारै छियै से कहू तऽ? नहि इधर है, साइकिल उठाउ यौ, साइकिल कैला उठाउ। साइकिल उठेतै? नहीं उठा दू ये। कैला उठेतै? आय देखलू, बेसी हमरा लगमे दादागिरी नहि करू। हमरा घर लग बाटे जे जाब आबि के तऽ काट कुस धऽ देब घर पर, तब हम अच्छा ठीक देखा है। अहाँके। अहाँ चुपे चापे ढोआ धरबै कि हम पंचायत में जाओ हाँ। कि यहाँ के घर वाला के नंगा नाच नचाओ से कहू? हाँ, तो जे बैठा किछु कऽ ले, पंचायत कऽ ले, नंगा नाच लगा ले, पुलिसवा सब थोड़ा दाई फौदारी फांसी लगा दे। सुनू ना। तो नहीं मान, तो नहीं मान। बुढ़वा दऽ दू ने पैसा, जे है पैसा दऽ दू। कैला दऽ दियै? भाई दऽ दू ना। अहाँके कैला गलती थाना है। फौदारी करबै? नहीं देबै। पंच के फोन करू। नहीं देबै। पंच के नहीं, नंबर, नहीं, पंच के नहीं नंबर। देबै, चल। हम पंच के, पंच के फोन करू। चलू ना, नहीं देबै। चुपचाप ढोआ धरो। ओते मारल तैयो ने मन भरला। ढोआ धरो के हम पंच के फोन करू। चलू ना, पकड़ू ना साइकिल। बियाह के करतै हैं? ए भाई दऽ दू ना जतर ब्याह तते। मतलब तोरे गलती है ना? हाँ, अब पलट तोरे पकड़। गलती है। हाँ। ले साइकिल पकड़, पकड़ साइकिल, हम दै छी, जाउ हॉस्पिटल ने जाउ, अखनी रुपैआ लिअ। सुनू ना। ओते से नहीं हेतै। यहाँ भरना कराउ आ टांग के कहा मुँहो में प्लास्टर करऽ पड़तै तऽ करायब हम, बाकी ढौआ पठा देब। एते भरने में लागि जेतै। ई दिउ। पट्टी किना पड़तै। बेटा के 3000 रुपया हैया। पूरा हड्डी चूरम चूर भ गेल है। चूरम चूर सुखली तोहर लोलो चूरम चूर भ गेल। तोरा हम देखबै छियै। हम जाइ छी बुझलियै, एकरा अस्पताल ल जाइ छी। अहाँ रहू के चिंता नहीं कर, हम छियै ना गे। गे मां गे केन केन बूढ़ पुरान भ जा है। के बढ़िया प्लास्टर करेबो तोहर, चिंता नहीं कर। कथी भेलो? कते रुपया देलकौ? आय कथी दुखाय हौ? हमरा चोट नहीं लगल है, कुछ नहीं भेल है। हां तू नाटक करै छली? हां। कते रुपया देलकौ कहै छै? 3000 एक 4000 रुपया। 4000? हां 4000 रुपया पै गेलै। आय आब ने डांस करते ना ना हो गे सच्चा के गे तू नाटक करे चली। चल मौसा आनो 10 दिन मौसे भात खाए। ये नहीं ये नहीं कर ना। आया आब कहू आब अहाँ के कथी भल मन से कहे छोड़ी के कैला अहाँ ठोकर मारलियै? हम का जान के मारलियै? त जान के ने मारे त ओकरा यहाँ कैला 3000 रुपया दिय बेलियै या? भाई कहलियै द दही। कैला हेतै कतौ टूटल टाटी वाला तो छोड़ बचा क त अनलियो काल मुंह से। आ एकटा बात कहता। कथी? हमरा बचबै ला गेल छल कि मारै ला? तखनी त बचेलियो। अब अखने थुराय लगतौ। बड़ बड़ मरले में मर न तो तो कैला छौरी के देख के ठोकर मारलिया। हम बचबै छियो त तो कैला 3000 रुपया दियली? कहाँ ठोकर मारलिए जाइल के? हां त कथी चुमे पर गिर पड़लिए छौरी? हां तब छौरी के त कोनो छोरा पर ध्यान। छौरा पर ध्यान? चरबा तो नहीं बोलते तो ओकरा एकटा दंशी त सटहे ने दितियै हम आँखि ने। हां गलती भ ओहि दिना हमरा मन रहे अठीबा ठोकर त देखले पंचायत में कहलकै धिया पुता है यहाँ बूढ़ सूढ़ छी छोड़ि दियौ त छोड़ि देलियै। आ बूढ़ पर बच्चा के दया नहीं। वही केकर पुतौ छलै बड़ मार मार को किसी आ पुतौ केकरो रहे गांव के नगर नटीन उठ के कतऽ से ने कतऽ से चलि आयल। गरम तेल का हमें तो लूट लिया मिलके इश्क वालों ने, बहुत ही तंग किया। आबे छुकन का घुर के घूरा जाइ छी? हां भौजी घुम के आबै छी। के हां जाइ छी। नशा चढ़ा है सरी। कतऽ छी? घूमा जाइ छी। घूमा जाइ छी तो कतऽ जाइ छी गे? हमहूँ जाइ छी कनि घूमे ला आबै छी। आबै छी। सबटा तो भसा क तो धऽ दही भाई मोर कहि के उठा के धऽ लेने से कपार पर आ भरि गांव दुनिया त बिनिया त रहै। हमरे बहिन अहूँ के बहिन है ना? त हम कहलियै लावाला हमर छोटकी के त कोई नजर उठा के नहि तकै आ तोरा बहिन त चिल्होर जकाँ सब रहू लटकल। केना नजर उठा के तकते अहाँ बहिन पर? नजर उठाबे के लागी लंबा होबे पड़े। बेसी ने हमरा लगमे ई टीडी फीसी कर। आइयो त एकटा बात कहू त हम अहाँ के जिम्मा देने छी ना अपन बहिन के, कहने छी अहाँ ओकरा रेख देख करियो, ओकरा अहाँ अपन टेंशन में रखियो। देखी कबछुआ लत्ती के कतबो पेटीने बंद करबही त ओकर चालि रहै लोक के लागऽ के त सेहो तोहर बहिन ह जतऽ जतऽ जाहे हम ओकरा टोकि दै छियै त कहै अबै छी अबै छी मुँह लागल बजैया हमरा से। अहाँ मुँह लागल बजै है, मारि के हो पीट के हो डांट के हो कुछो कर ओकरा समझाओ। अहाँ के जिम्मा देने छी अहाँ कुछो कर बुझलियै? से बात। चाय गरमा दिए? जो गरमा दही ग हम त एतऽ अपने गरम छी न कोन कोन कुकरम करै छलै केहन मतार बाबू एगो बेटी नहीं सम्हरै है त धऽ देलकै एकरा डकैत निया के हाथ कर आ एकरा सम्हारऽ के जिम्मा है। रुक हम कहला सम्हार 1 महीना रहि गेल हमरा घरे त हमर छोटकी बहिनो के हमरा बिगाड़ि कऽ धऽ देत त हम बिगड़ल के हम लऽ कऽ कथी करब? कोनो आइडिया लगबऽ पड़ल। कतऽ गेल? हमरा गाँव के छाड़ा सब मरि गेलै की जान गेलै। दोसर गाँव में कोनो ककरो सारि अबै है त हमरा कोन के छाड़ा सब लुधकै है आ हमरा गाँव में कतौ नहीं है। रे या ठेबा छी रा पिपही रे दुश्मन सब कहै के मरत छै कि मरत छै चढ़बा सब कढ़ीबा कहीं के। कथी भेला? कथी भेला? गाँव ने गुंडा फरस जकाँ घूमै छै रंग बिरंग के नशा पानी करै छै आ दिमाग नहि लगबै छै। दिमाग नहि लगबै छै। दिमाग कतऽ लगबै कह ने केकरा सार के मर्डर कर के है? अरे सारा धुआ कान ही वाला अरे बाऊ के चप्पल खिया जेतौ घर देखी करते करते बियाह नहि होतौ। हमर बात सुन, हमर एगो चॉकलेटी साड़ी आयली। तोहर साड़ी? हाँ चॉकलेट जकाँ बड़ चिकन पातरे छितरे मीठा ताई। तो हम कहियो तोरा रा हाँ एगो करम हमरा फूटल है जे गज पीबा भंग पीबा के अपना सारू बनवाला तैयारी छी। सारू एना कर देख आ मारबौ हम अखन लज निर्लजा कहीं। कह न कह न। तू आ पीपी दुनू आदमी मिल के हमरा सर के पटिया ले। पटियता? पट हम के जान गेले पटतै कि नहीं पटतै टोटी वाला ओइ सार के गारंटी त नहीं लेबो लेकिन हमरा से तो पटबे करतै ए ताचत हमरा कम पावर बुझै छी देखी जी के रे दुनू गरा पहिले बात सुन पटिया ले ओकरा आ ओकरा अपना जाल में फंसा ले बियाह करबा के लेल हम तैयारी छी तैयारी छा तो के बियाह करा दे है ना हां खाली हमरा घर वाली के पता नहीं चला चाहिए ओके ले ले आ सब एहन जाल फेंकबे ना हां एना कुछ रहबै हाँ। कतबो छरपट रहतै त निकल नहीं जेबै जो ऐसा अपना अपना मिशन ने भीड़ जो रखरी चौरी दिशा गेल छौरी पोखरी दिशा पोखरी दिशा पोखरी दिशा दुनू अपना मिशन में जो मिशन जखने सक्सेसफुल भेलै त हमरा लोग कहते लडुआ तो कना का मरल ही जे साफो मरि गेलै लाठियो ने टूटले हाँ एबै गाँव तब भेटब अखन दीदीए गाम पर छी कतहु नहि जाइत हम चोरा के आयल छी बात करे ला एनी मार खेत दिस घायल हम भेलियौ गे तोरा प्यार में देखलियौ जहिया संगे महार में अनेक लागे चले सूट सलवार में अलट चुमी रहो तोरा गाल में सुन सुन अहाँ कते सुंदर छी बाप बाप आँख चोन रहा है हमर के ना फैशन कर दो फर्स्ट बार एहन लड़की देखलिए गांव में हे ये कते दिन रहबै अइयो तैयो बेसिए दिन रहबै बेसिए दिना तब त मजा औते ए अहाँ हम पिपी मजा आते कई my गई ई त फूलो के बहिन है कई my गे देख त केना ई गप करे है ओ छोरा सब जोरे रुक जा हम फूलो के कही ए पहले नजर में अहाँ से प्यार भ गेल हमरो दुनू हाँ नंबर दे दे ना याद कर ले हाँ कौन फटा तोरा देख याद भ गेलो हमरो देखाओ ना हमरा माइंड में सेट भ गेलो त सार तोरा माइंड में भला हमरा तो भ गेल सार से पर मुश्किल है काल खुमा एही टाइम पे चिल्ला भेंट करेगी अइयो हां अब जाओ हां जाओ जाओ हम कल आग लागी गिफ्ट लके आएब। हम आ कथी लके आब ने काल रे लडुआ कते निक आदमी हो केना कहल के जो हमर साली के पटोगा आ ओकर सार हम बनबो केना गेली त सुतल है फूलो या फूलो जमा गे त घर में आगि लगल हवा कत सुतल आगि लगले कत आगि लगले पानी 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 सुनू ना एनहर कथी भेलै कहाँ आगि लगले कथी भेलै हे भगवान ये यहाँ के बहिन नहीं हबा नहीं है कहाँ ये तो नहीं है वो में बात दिसन गेल है कथी हां त ओकरे देखै छी अंसा हाँ, से दुगो छौरा जोरे बतिया छै गंजपिया छौरा सब जोरे हां के सब छलै ये उठ के सब छलो क्या कता ओता बारी में बारी में हां उ दुगो छौरा हमरा बड परेशान कर के छलो नाम कहि न के नाम कहि न ये रस नहीं देली त अठी बा पिप्पी गई my के गे वो दोनों के एते हिम्मत हां आय वो अठी बाग त म अठी निकाल रुक हमरा आबत कथी कहल से हमरा कह हमरा से नंबर सब मांग नंबर हाँ। आय नहीं कहली हमर सैंडल के नंबर है 6 ल लियो गाल में आओ आय नहीं कहली अच्छा तू नहीं कहली त हम कह के आबै छी देखा देबो ओकरा रे हां फोन के लिए के लिए ने उठल के अब हम करवाई त कर ना देखिए हम फोन करवाई हाँ। उठेबे करते इंतजार होने होती हमर रानी कहूं हेते मोबाइल चार्ज सार पड़तो तो हमरे से आ हमरा से करा नहीं पड़ते छे सार मुंह हो तोहर मुंह हा हीरो जी का फेस ओकरा का जाही शाहरुख खान भौजी की हाल बाबा ये ठीक है कौन है हां ये नहीं कत कथि करेगी यानी यहाँ के दर्शन याती उतर आयल छी आरती हाँ यहाँ सब कते चिकन काम करै छी ना बौआ सब तब की कहू दोसर के बेटी बहू के जिस कहने छियै ना बौआ आय ओहन काम दोसर ना के बेटी बहू के नंबर मांगै छियै ने बौआ आय चप्पल नंबर कहियै हमर 8 है हमर बहन के 7 है आ हमर घर वाला के 12 है भौजी याद आबि गेल आई याद आबि गेल याद आबि गेल हमर बहिन अहाँ सबके के साली बहिन साली के बहिन के ना कहियै केना नहीं कहबे आय केना नहीं कहबे बाऊ के बाऊ कहै छै माय के माय कहै छै त साली के बहिन नहीं कहबै कोन आदमी छियै हम हां सार के कहूं बहिन बनबे चिकन आदमी छी चिकन आदमी छी तो भौजी बाओ दोसर के बाओ आ ना टोटी वाला सब त तैरे देब हम आय के बाद हमर बहिन के जिसकाले ना त जीव में भाला भोक देब। टोटी वाला रे हम खोता आदमी जे में खरो से खोज लाग जाइए अस्सी मार मारल कुआ। अरे भ गेल मिशन सक्सेसफुल भ गेल। तू अपन मिशन सक्सेसफुल के अपने पास राख नहीं त होय रहल कोइल मरद नहीं छै कथि भेलौ। तू मिशन पठाबै छै हां आ तोहर घर वाली आबि के हमरा दुनू के बना दल के सोझे ओकरा केना पता चलि गेलै कि जाने केना पता चलि गेलै कोन कुत्ता के जलमल होय कुछो हम बात बजै छियो पता लगा ले। हम सब तोर लग छै माफ कदा हमरा सब ओते काम नहीं होतो। हो बाबू तो नहीं बुझै छै देख आब हम वहाँ समय में कहबो वहाँ जगह पर पठैबो बस एक बार जे मुंह काला क लेबे ना त बियाह के नहीं पक्के पकड़ा जाय छी से हम रबो रखवारी करे तू हां खट दबर जखने कहबो याठी के फट सनी तो बिना ठीक दक दैए। हां एकटा बात कहत हां तू अते फार्मूला हमरा और के बतबै छ हां उ फार्मूला अपने यूज करे कर ना। अरे हाथी वाला हमरा बियाह दान भेल है हमरा ओला टेंशन टेंशन नहीं ओकर बियाह दान भेल एको महीना रह जेत हमर बहिन के बिगाड़ दे तै दुआरे कहै हां हमरा मालूम है। हां जरे घर भैया जब रखवा आई रहत हमरा तोरा कथि के टेंशन। चल चुप चुप हम तोरा फोन कर फोन करबा हां फोन करबो दुनू गोरा या ओए बारी हां देखो कत गेल फूल या my गए गई घर में या ना सुतल त ये फूलो नहीं बुझाइया मुंह कान झपने पड़ल है हमरा बुझाइया धछनिया के अनसे के पिटल के बुझाय मुंह घर में सुतल है ई करे छी अखनी हे फूल गेल बहरा छौरा सब फोन क दै छी या त एक बाजी कंठ समेत रहते हम हल्ला करबै फंस जतै बियाह भ जतै। हेलो रे चल जल्दी से अबै हमरा घरे। हाँ अकेले हो मुंह झाँप के सुतल अबै ना हम गेट पर ठाढ़ रहबो या ना फूलो नहीं है घरे या कखनी अते टाटी वाला घर में हो मुंह झाँप के सुतल खट दबर जो पचिया ले चिचिया तो एक आदमी मुंह बंद क ली है मुंह बंद। हाँ रंग बिरंग के फोटो खींच के कहिया हम प्यार करे छियै मौगी के आवाज पहिले से दान करवा दो कते निमन आइडिया निकलला हो जो न टोटी वाला को आया तो श्राम नाम का कते निमन जा अपने आराम से मोबाइल मोबाइल निकाल ना मंगे नहीं अबै है अरे फोटो खींच ले बढ़िया से बढ़िया से जीजा तो छे आइयो कथि भेलो भीतर में क्या है दीदी है ये हमरा कच्चा से मुंह बंद कर दे चाची वाला तो कथि करे छलिए घर में चुनाव में खोलिए चाची वाला केना मारै छी अरे चाची वाला रे चुप चुप बाजा के काट रे हमरा घर में ऐसा बाजे को काट ले है चुप तू जी पहले बात सुन ए चुप हे सब साली हाथ बोला के या सब ई धारा पठाई बोल हमर साली घर में सुतल है जो पजिया के फोटो ले है ओके फसो के बियाह करा देबो ई चलो पठाई हे कहे त my मोरे कहे त my मोरे झूठ बोल खाता का हमर घर वाली मोरे खुद गिरिया हमर घर वाली मोरे हमने कुछ कहा बाओ धीरे में खा घर वाली देख मारेला चाहे ये आदमी आदमी है गोर लग छ ना जो जो जी बियाह गोर जे नहीं मारिए कहले कि नहीं कहले ओकरा सबके कहले कि नहीं कहले क्या हां हां कहले नहीं नहीं हमरा गलती नहीं तोहर गलती नहीं झूठ मत झूठ मत कहला हां तोहर गलती है कि नहीं तब उ आर हमरा सब लाबे छलियो जेना मिठाई बनी चुट्टी लगी तेना रे छलु लटकल तमे छोड़ धक हमरा घर कथि करै छ तोरा कथि होय तोरा कथि होय हौ आय तोरा उ भारी लागि गेलो आय तोरा कहली हेरचाह करला रेट ते करला अगर माय बदनामी करला आय टोंटी वाला कही का केला के ले के जाने के लिए दोसर के लागी कदिया खून त अपने लोग गिरे तकर पर भ गेल हमरा रुक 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 गोर लग छी हमरा एकरा देख के जरनी पड़ी ई हमर बहिन के बिगाड़ देतो ल जायो गावे गावे छिछियाला ओइ दुआरे मजबूरी न बस आवे रे रे कोड़ी बा ओ छटकिन में के बिगाड़ के बढ़िया बनावे के कोन अथी आय हम तो कहै छी बिका ना जाओ, कम से कम बियाह तो भ जतै, उड़ उड़ त जतै कम से कम। त त वहन बात नै बाज, सज बाज का बियाह कर।